कपार में घासल छै रोरा मिलल हमरा छोटका पकौड़ा असिया बसिया रसिया हमरा मिल गेलै आ जे छौरी देखलियै उ उड़ैर गेलै। जय बड़ा घर द्वार बुझक ई कोन बनमानुष चलल हमरा आंगन में सब चीज के ढन मना के। साइकिल पे होके सवार चला रे अपना बहू को लेके बाबू दुआर चला रे। जा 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 बाबू चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छौ। कहीं के देखाई नहीं देहो अनहर जाली पकड़ हुआ में। आ जखन मन तखन फेर त चढ़ जेबे किया आम के गाछी में छी त कथी नहीं त दुनू आदमी खा लेब खट्टा नहीं लगते तब बुझल जेते की। सही बात कहै छी उ देख कर जल्दी उतर गई रुक ना गई ए तोरे ला हमरा गाछ पर चढ़ पड़ल। हां एकरा फोड़ क तब खेबे बढ़िया जका दुनू के। हां हे हां रुक गेलौ की रुक ना रुक ना। हां फूटतै नै पूरा रस उड़ गेल एकर बापो के फूट पड़तै। हैया देखी चटनी चटनी भ गेलै थोकचा थोकचा भ गेल गई कोसा गेल छै गई ले खेबही त बात नहीं गई खाइ से पहिले मुंह पानी चले ले। बड खट्टा लागै छलै कि जे कही हमरा खट्टा खाना बड नीक लगे पता हो तोरा अचार जब बनबैत रहे माय सब भौजी सा सबटा अचार हम खा ले छियै। तोरा ओन त निकला हमरा नहीं निकला एकटा खट्टा गई सबटा बात तो बुझ छुपा समझे तू के कोनो भी बात हमरा से छुपा ले छै। ई कोन बात होला अहाँ तोरा त सुनलिए हो जे शादी होय वाला छौ छुपा के रख ले शादी। हां कहै छै बाबू सब की कर देबे लेकिन हमरा करऽ के मन नै किया कि देखी चुनमुनिया की शादी जब लड़की के भ जाय छै तो सासुर में बुझी के एगो पिंजरा में जाके बंद भ जाय छै और कुमारे में तो देखे छी नैहर में कते आजादी खुला पंछी के तरह आजाद भ के घूमू आय आ शादी भेला के बाद सासुर में जाकर शादी बियाह क के जाओ आ एके साल में धपसिन बच्चा भ जाए। हमरा नहीं निक लगे ओय दाय गदा त कते दिन खुला पंछी जाके घूमबी हे बियाह करे छै त शादी ना अथी कथि छै शादी के बाद लोग एंजॉयो ने करे सबसे पहले धिया पुता भ जाए आ धिया पुता के लग खेलाओ किया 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 करते ओकर गेड़तर मेड़तर खींचू। हमरा ई सब नहीं निक लगे है। हमरा त नै शादी बियाह अगर करबो करबे त मनसा के कहबे अही बच्चा द दियो। हां कोनो बात भेलै लोग शादी बियाह करे छै त बाले बच्चा लग चल कनी पोखरी फिर संग घुम के आबै छी किया चल मन लग पोखरी खेलब कनी काले चल। हम उठै छी त आबा के आबा बर्तन धोइ छी आ दाइ रानी जे उठ के भोरे निकल जाइ छै नगना से आ हम ही सब काम काज करू। के कहां गेलै हिनकरे बेटी कहां गेलै उ कहां गेलै से हम की जानी गेलै जाके खथी ना बुझी बुझी एक रति अंगना घर में नहीं रह एक रति अंगना घर में कत गेलै त अहाँ के कह के नहीं गेल हन हमरा कह के नहीं गेलन हन। आइ लड़का वाला आबे के देखे के लिए आब छोड़िए गाय अंगना से उधर त ताय कुटुम आबे वाला है आइ गाय बता जाथिन खोथिन का कहां गेलै क्या दुआरे हम चाहे छी कि शादी बियाह क के अगर छुआ छन हो जाओ अपन ससुराल में रस्ते बसते सीधा आ चलते हम लोग के ननद रहे छै काम काज में हाथ बटबै छै आ भोरे उठै छै हिनकर बेटिया चल जाइ छै त हम कुछो कहै वाला छियै कहबै त कते भौजाइ हो नाच में दम को के छोके आइ कत्तो भेटते न तो डंडा लगे हम अम्मा बड्ड मार मारबे हो ओकरा बड्ड मारबे एक आदमी कहल में न रहै है एना के समझा गेलियै हन कि तू अंगने में रही है आबै छी हम कनी जाथिन न खोथिन गाना हम तो चल गेलै देखै छी ओकरा। दोस्त छै रे रे मंगरुआ दोस्त रे दोस्त अरे बाप रे बाप तोर मारबे रे अरे भाई देख के बड़का बड़का मैं देखै त भाई पत्थर राखल जाय मचान ना मारे उरेला रखने छै गिदर उधर चलि आबे त बहिन केते ऊंच के मचान ने भाई गाड़ने छै से भाई चल तू नहीं गाड़बै त बहन दिक्कत हो जा, गिद्दर कुदर हेतै त काटि खुटि लेतै, तब एहि दुआरे ऊँच के बनायल गेल है। नहीं नहीं ठीक केला कहलियो की बात तोरा ओना क के कहि देने छलियो से तैयार भ क रहिया। आइ हम लड़की देखे ला जेबै सब गोटा, त तू तैयार छी? देख हम त तैयारे छियै, भोरे उठ के नहेलियै, गाछी ओगरै छियै, आम है लीची है फड़ल देखै छी कते। बाप के अलुआ सब दिन त आम लीची ओगरबे केला हैं, कनी आइ चलना कनी लड़की के देखै ला। देखबो हम जब तक हमर बाबा नहीं है तो तब तक हम गाछी छोड़ के जा नहीं सकै छी। देखै छी गांव घर के छोरा सब केहन है, आमे तोड़ लेते कहीं लुचिए तोड़ के सब भाग जेते। तो तू हमर जिगरी दोस्त छे, बचपन के दोस्त छे, तोरा पर हमरा पूरा विश्वास रहैया। तू चलबही ना त कनी जे जेना हेतै बात विचार हेतै पूछताछ हेतै त कनी तू अपने से पूछ लेबही। चल कोई बात नहीं, जब एते जिद करे छे त चलै छी, कहीं बाबा आबिते होते हम। हाँ, नाश्ता करे गेले कखू नहीं गेले, कहलकै एबो हम तभी गाछी से निकल लिया। बाप के अलुआ सारी एक रत्ती गो छा कन कंधा पे उतारे चल। चल देख एक भिनसर से हम तैयार भ के बैसल छी आ गाड़ी साफ कर रहल छी, आ ई सरवा चुनालाल जे है तैयार भ के कतऽ गेल नहीं गेल से नहीं जान। कुटुम ओतऽ इंतजार करैत होते जे कखनी एते नहीं एते, आ कतऽ ने कतऽ निकलि गेल। आबै है सरवा के तऽ धैले थपी मारबै, मुंह पर मारबै ने मुंह के। बाबू हम चलि गेलियै, चलि गेलियै, तैयार भऽ गेल? हाँ हाँ हम तैयार भऽ गेलै। कतऽ गेल छली तू? कतऽ गेल छली? कनी बाबू गेल छलियै अपना दोस्त के बजबै लए, हमर दोस्तो जेतै ने हमरा साथे, ताहि दुआरे गेल छलियै। ई तोहर के हो रे? तोहर दई हो कि दियाद हो कि लगुआ हो कि भगुआ है? ई कथी करे ला जेतै कुटुमा रे? बाबू ई हमर जिगरी दोस्त छै, बचपन के दोस्त छै ना, ताहि दुआरे एकरा हम छोड़ै लए नहीं चाहै छियै। चाहै छियै कि इहो जेतै लड़की के देख सुन करतै पूछताछ करतै। अरे गार्जियन हम छियै, बाप हम छियै कि उ ओह करी रे दोस्त रे, हम चलै छी तोर बाप नेचर नहीं ठीक हो। हां दोस्त दोस्त हम बाबू के मना ले, खराब हो जेतौ हमर। अरे त तोरा के कहलको आवेले, के कहलको आवेले? हम एता दुनू बाप बेटा जा रहल छी लड़की देखे ला, त बीच में तू तोरा के कहलको आवेले? तोर बेटा कहलका? हां बेटा कहलका है। बाबू तू हमरा दोस्त के दबाड़बा? हां अगर हमर दोस्त नहीं जेतै त हमहू नहीं जेबा। देख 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 नहीं नहीं हम नहीं जेबा। जा अच्छा ठीक हम जा, ठीक हो तोरा जे मन में आबो से कर, लो चल दोस्त के लो चल। लेकिन फिर का लबर लबर नहीं करे, लबर लबर नहीं बोले। नहीं हमर दोस्त कुछ नहीं बात। चाबी लाइए ना, चाबी लाइए बाबू, चाबी दाग, चाबी दाग, चाबी दाग, हमर दोस्त यहां चलेते गाड़ी। दोस्त हमरो पैसा आ ना त ठीक से चलैया, ज्यादा लफुआ लफंगा नहीं त नहीं गाड़ी चलैया। तोरा से नीक के चलबै, तू त चलबै ते चलबै ते कल मारा। रे रे बैठ दे रे, ई बैठबो नहीं कैली हम। रुकी ना यार, रुकी ना। देखी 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 रे धोतियो फाट जा, धोतियो फाट जा तोरा के। देखी मारबो पैसा न हो कैसे तू तब ना पैसा दे है ना गाड़ी। हम तै दुआरे कहछली नहीं जाए तोर बाप। चल हे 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 तोरा प्यार में हम जाता बांध देबो, तोरा एमहर हमर घुमरा तोरा बंद भ जेतौ, बुझला कि नहीं? छोड़ ना चल कतऽ जेबै कनिया? हां आबि गेलै, गेल छल गाछी में अथी आम खाइ छै लीची खाइ छै गाछ पर चढ़ि कऽ, ओ तऽ ओतऽ देखलहुँ तब एकरा मारि के लेलहुँ हाथ हम। गेताई गेताई हम जबल में ना त छान सानी दाग देते बुझल के। भौजी हां तो बचबे नहीं करू, आके बात रहे बिकसनक। बाजते नहीं, बाजते नहीं, तू गलती करबी तऽ बाजते नहीं के अब बिकसनक बात रहै छै से कह ने। हमरा जाय ले छै, भौजी के जाय ले छै, तू की जाय छै? आ लड़का वाला आबे वाला छै, तोरा घर में रहबाक चाही ना, त हम सिखाबै छियौ बेर बेर। बाबू हमरा बियाह शादी नहीं करे के या, बियाह शादी नहीं करे के त ओकरा आसना में धोय आबी। केकरा बात में हा उलझै छी? जाओ एकरा नीक ढंग से सलवार सूट पहिराओ, हम टेंट वाला से हम कुर्सी लेने आबै छी चारि गो। चलू कपड़ा उपड़ा पहिन। भौजी परेशान भ के नहीं तैयार के नहीं शादी बियाह करे के, अहाँ किया ने बुझै? शादी बियाह नहीं करबे त हियां कते दिन आबऽ दियौ, ये हमरा कपड़ा देख। नहीं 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 चलू अच्छा कपड़ा पहिनू चलू। आ गई भौजी। की भेलै, पहुंच गेलियै की? हां पहुंच गेलै। उतर आय उतर उतर उतर। एतै रोकै के छलै बाबू। हां हां एते देखे देखे धोतियो फंस गेल। देखी देखी रे सरवा कहीं के देखाई नहीं दै हो। हां मुंह पर लात मार दै छा, देखाई नहीं दै हो। ओह पंचर की भेला बाबू, की भेला? मुंह पर लात मार देला, मुंह पर लात मार देली। दो साइड नहीं है, पीछे मुंह रहो खड़ा। मुंह जे उतारला हक त सुसाइड भ जाय, सीना साइड में जाय के चाही। हे भगवान तोहर लाख लाख शुक्र है कि सही सलामत हम एतऽ तक पहुंच गेली। क्यों न बनचर के हाथ में चाबी दऽ दै छल, तेना गाड़ी चलबै छल, तेना हुच्ची हाथी में मारै छल, जेना बुझाइ छल मोटरसाइकिल पर ने कोनो प्लेन पर जा रहल छी। लेकिन जे एहने एहने सरवा के एक्सीडेंट होय त मुंह कान फूट जाए, हाथ हाथ टूट जाए। फेर देखा, फेर देखा कोना शुभ बात बाजै छ। हाय आ त लड़की देखै ले आयल छ कि अशुभ बात बाजै ले आयल? अच्छा ठीक है, एक्सीडेंट भ जेतै, गाड़ी एते रह दिए। हां गाड़ी एते रहते, अंदर में नहीं जाए, गली में रास्ता नहीं ना है, चल ते दुआर चला। दैया के एते घड़ी देखी देखैला सजन माए तै, हमरा दैया के हेते घड़ी देखी देखैला सजन माए तै। कन्या दे दाई कने पकड़ न गई खाली न भाभी हो गेलै दैया तार तैयार। हां तैयारी क देलिए, क देलिए। हां ठीक के लिए कन्या। हां बाबू नाश्ता पानी बनेन छियै ना? हां सब बना के रेडी कर ले छियै। तैयार है ना? हां हां लगाओ लगाओ। आ कुर्सी का टेबल कहां गेलै? गोल का टेबल है बना खल लगा दे छियै। लगाओ लगाओ जल्दी लगाओ। फोफी। हां बाबू तैयार भेला बेटा? हां देखा बेटा कुटुम बड़ नीक छै बुझलियै कि नहीं? अच्छा घर वर मिलल हमरा किस्मत से, जे भी तोरा पूछता तो निक निक से जवाब दिया, जे भी चीज पूछता तो। बाबू। हां बाबू कौन घर है हो? इहे घर है। सरवा तू कहां जा जा के लबर लबर करै छी कन गार्जियन हम छी, हमरा जाइते मनसुखा बाबू। आ आबि गेलौ मनसुखा बाबू। नमस्कार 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 नमस्कार। की ठीक छी ना? हां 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 ठीक छी। और सब कहियो? सब बढ़िया है, कहियो सब बढ़िया है। आबे में कोई दिक्कत नहीं ना भेलै? गोर लगै छी। हां खुश रहो खुश रहो खुश रहो। सरवा तोर दोस्त कथा गेलौ छोरा दोस्त अते त छलै। उ के छियै बच्चा? दाढ़ी तोरी बहिनी। पंखो नहीं लगल हो काका? पंखा ले कुछ बौआ एम्हर बैठू ना, उम्हर कहाँ गेलियै अहाँ? पंखा देखे छलियै कि है कि नहीं लगल। इहे चलते एकरा लके लेन, इहे चलते लके लेन एकरा सरवा कहीं के आगे आगे फर फर कर रहल। अरे कर कुटुम्बिता में आयल छ ना, नहीं बाजा नहीं त घिना जता दही यो मंगला बाबू। हां हां अब कहियो ठीक छियै ना अपना से? एकदम ठीक छियै। आबे में दिक्कत नहीं ना भेलै? नहीं नहीं। हमरा गांव के कनी रोड खराब हो देखने हेबै है ना, उबर खाबर रोड है, कचिया रास्ता है है ना, ई सब होते रहते। नाश्ता पानी मंगा दियो कनी। हां आजा मंगला बाबू। कनिया मुंह पर लगाम दे, लगाम दे। हमर बाबू चटिया दे तोरा। आम चूरा वहां छोड़ के हम चलि एली हन, एता भूख लगल हमरा। चाय ले के हां चाय ठीक है, नहीं बेसी बात लबर। चुनमुनिया दाई कन कहां पानी दियो? अच्छा ठीक छै हम जवाब छी। हां ठीक छै जा। बढ़िया है कनी दोस्त रे की रे? हां यार एतबा गो से तोरा बियाह होतो रे, तोरा जोड़ी नाहित लगतो रे। अरे बाय तोरे से गो रे एक नंबर दुनू के। सही बात कहली रे, एकदम मैचिंग मैचिंग है रे। हमरा दुनू गोटा के देखी ना जोड़ी कते गजब लगते। ठीक हो ठीक हो मैच कर तो। बाप रे बाप तोर जियो पुता एतबा गो होतो बाबू। हां बड़ी गजब के लड़की तू खोजला हन हमरे परफेक्ट के। हां हमरे एते टा देखा ना हमरा में जोड़ी कते मैच के गजब गजब। वाह दोस्त वाह, लड़कियों खोजला लेकिन यो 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 मेहमान आय। अरे उ हमर पितियौत भाई के बेटी छै, अहाँ के सार लागत। उ बेटी नहीं छै हमर, लड़की के और छै हमर बेटी। ओ यानी ई बच्चिया अहाँ के नहीं भेल ना? नहीं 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 हमर पितियौत भाई के बेटी भेलै उ, दोसर लड़की है अहाँ के। हां हां हां। ओ यानी कि हमर सार लगथो। त साली जी अपने के नाम की भेलै? अयो जीजाजी हमर नाम छै चुनमुनिया। चुनमुनिया? हाय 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 चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छै, चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छै, कमाल लागै छौ गे बबाल लागै छै, कमाल लागै छौ गे बबाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छै। चुनमुनिया घर जो घर जो घर जो कोनो शूटिंग नहीं चल रहल है कि चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छौ करै छै। लेकिन लड़की देखे लड़की ने देखे कि भुटिया छोरी संगे की चुनमुनिया चोर चुन करै छै। नहीं बाबू बात चले कि ठंडा उंडा नहीं मिलता, लेकिन जे बात है यो यो कुटुम यो बनमानु जैसा किया करे छी अहाँ? मच्छर पड़ गेल छलै पानी में। कहै छलियो कि नहीं लके आबे एकरा त के या अहाँ के बेटा या? बेटा नहीं है कने गांव भर के। यो अहाँ बनमानु छी की कहू ने जनावर छी? अहाँ के एगो पट्टर बांधलियै। देखी त देखी त पूरा धोती भिजा देलकै। बुझा घर कुटबैता में जाय के ई दोसवा हमर भाई सब कहै छै सरवा तोरा नहीं बाबू त हमरा किया मारै छ तू? देखता केरा पूरा धोती भिजा देलकै ना बुझा के मुइत लेलियै पूरा धोती में। हैं बाबू अब जे भेले से भेले बात के बिसरि जा। चुप रह के बात। यो मंगल बाबू यो ई कुपा दे कते ल एलियै? कहाँ से ल एलियै पकड़ के? की कहै छी मनसुखा बाबू सार भदवा या बाप के अलुआ ला करै छी ना? हैं एना मत भाई मार के हमर बाप तोरा चढ़ा यार बैठे गेलियै त उनटि गेलै। हर हमेशा अल्टरे वाला काज करैत रहता। ओ सौंसे भिंगा देलकै बुझियौ त किचरम किचरम क देलकै ई। हटा दियौ ना, हटा दियौ ना। बैठू हे कनी संभरि के जा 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 बाबू काका ई की करा ई की कलियै यौ? कुर्सी के घिचला सारवा एकरे एकरे काज होते एकरे काज एकरे काज सबटा चपट कर मार रहल त हम कहने छलो कि सरवा के नहीं लके आबेला ई अगल पगल सब एकरा चेक करता तकर बाद लके जा। काका हाथ हमर तोड़ दे देता धोती भिजा देला। सरवा सबटा यो इंसान के तोरा करू ना समय। हां हां आगे के काम कर क्रिया बढ़ाओ आगे बढ़ाओ। हां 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 आगे बढ़ाओ। देखै छी देखै पूरा धोती भीज गेल। कनिया ए कनिया एकरा भदवा सब चलि आयल भदवा। बा लाओ ना चाय बनि गेलै त। भौजी ई लिया चाय आ जाकर देने अबियो। लेकिन एगो बात कल टीका उका गला सेट लगा लेलिया नीक लगतै? हम गला सेट किया लगेबे? हां देखै ला अहाँ के नहीं ले त हम किया लगेबे? हम बड़ा निमन छी ना भौजाई छी हमर त बैठन करैतिए ना। आ रहल छी चाय देने जाओ। ठीक है सुखा बाबू आबो कहियो मरतै बा रे बिहार से तोर बियाह तो चुना रे बियाह से मारबा बाबू। हां बौआ ई की हम देख रहल छियै? ई बियाहल मौगी से हमरा बियाह हेतै? उहे त हमहू देख रहल छियै। एकर त कपार फूटल है। यो यो मंगला बाबू यो नमहान ई हमर पुतौ छै। पुतौ? हां एक मिनट यानी कि हमर सरोजनी जी छथिन। मराउ अहाँ के कहलियै दाइ के न लके भेजला चाहे अहाँ किया लके चलि एलियै? बेर बेर अहाँ यहाँ अथी करै छी लेकिन चुनमुनिया के लके भेज देलियै पानी अग्नि अहाँ लके चलि एलियै दाइ के बाबूजी हम ही चाय लेके चलि एलियै त की भा गेलै? अब देखियौ कुटुम की समझलकै? कुटुम के समझा देथिन। नमस्कार सरोजनी जी। नमस्कार नमस्कार। बहुत सुंदर लग रहल छी अहाँ। चाय अपने पियो। चाय बड़ा बेजोर बन घर द्वार खाइ ले देख एकदम समझ के बाबू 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 समय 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 यो चाय मुंह में पीबू नै यो नाक जरा देलु हमरा। ई सरवा के चक्कर में अहाँ के मुंह पर पड़ गेल। की कहै छी? रुक रुक पैसा छी गरम चाय देखन मुंह पर झोंक देल। तोरा कहने छले सारी भदवा के लके नहीं आ नहीं लके भदवा के त भदवा के लके मारैया केकरा मारिए त दोनों बाप बेटा आई लड़की देखेला ई सरवा उठा के लके यो समझ दियो दूर यार हम जाइ छी कत्ता से बच्चा उसके उठा के लो एलो अहाँ जो जो कहां जेबी आब आयल छ त बैस ना लड़की देखबी तब ना कतौ जेबे। आइ की करबी कन गलती से भ गेलै गलती से पड़ गेलै खने बुरा नहीं मानब ई बात के दिल पर नहीं ले। की बुरा मानब की बुरा मानब थो त नाक जा दो नाक के अंदर चाय घुस गेल हमर। लाउ थूक लगा दे छी सारा कहीं के थूक लगे ई थूक लगा दे होतै हैं भाप भाप लगा दे छियै ना मतलब अथी नहीं होतै चमड़ा नहीं खोल। यो यो पाउ इधर आओ त आ मनुष्य के जन्मल छियै ना देखे में की लगे अहाँ के? हमरा त बुझाय है कहीं कि बिना नेंगरी वाला जानवर छियै अहाँ। मारा त बिना नेंगरिये के ना इंसान होय है कि नेंगरी वाला इंसान होय है बुड़बक वाला कार बोले है। बचिया के बजाबू ना बहुत विलम्ब भ रहल है बजाबू बजाबू बचिया बजाबू कनिया जाओ बजाओ। हो घर में जाके सेट रहल है जकर रहिया नीक जकर रहिया आब लड़की आबि रहल छै बुझलियै लबर लबर नहीं बाजी है। अच्छा ठीक है। हां ए दोस्त हमर बाबा खुश तू होते बहिं आम गाछी ओनाहिते हम छोड़ देली लीची से तोड़ लेते लड़की एती त लबर लबर नहीं करे ला त फेर सोचली हम की हाल करबी जे समझा देली बढ़िया से समझा दी सब के की हलुआ भदवा जे ल के चल एला हनका साथ में जे एते बार उतार तेरा त आम चूरा लीची केते खा लेन रहती कहलिया जे चीज पूछते ना हिचकिचाय नहीं ठीके बोला। अच्छा ठीक छै चुनमुनिया हां तू हमरा साथे रहे की? हां गे हमरा घबराहट भ रहल यो। नहीं त हम छियो न तोरा साथे। घबरा के फंडा। हां खुश रह खुश रह खुश। गोर नहीं लागो वहाँ पाप चढ़ते नहीं तन हमरा कते स्मार्ट छी ये। बैस ना तू कथी ला बीच में लबर लबर बाजै छी। बुची की नाम भेलै अपने के? जी फोफी कुमारी। फोफी कुमारी। हमर नाम मंगरुआ, हिनकर नाम चुनालाल, हिनकर मंगला कक्का। देखै देखै सरवा के देखै देखै जेना बुझाय तोहर घर देखी ने एकर घर देखी होई है। अहाँ के की नाम भेलिए? कहली त फोफी कुमारी। ओ फोफी कुमारी। तू एमहर ज्ञान एमहर ज्ञान तू कथी ला बीच में लेबो के ला पूछबो करे छ त उहो में दिक्कत नहीं एतियो रहा त उहो में दिक्कत सब में दिक्कते दिक्कत त किया हमरा ले बियाह के करे रे? हैं बियाह के करे तोर बेटा के घर देखी के करे नहीं करे तोर बेटा के लबर लबर सब की कुछ इधर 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 बस इधर ठहर। फोफी जीजा त हमरा बड नीक लागै छै जे बात छै। गे एगो बात कहिया की? हमरो बड नीक लागे देखि न साइड साइड जे रहै से त हमरो बड नीक लागै छै जे बात छै। तकै जे कतो जाए त हमरे तकै। हां से त नजर तोरे पर छौ। हां सही कहै नै बात ई सब को रखनी लाज होइया। ठीक छै ठीक छै। बाबू हाँ बाबू लड़का हम छियै त घुरि घुरि के लड़की किया ओकरा दिस ताकै है? हमरा सार की कहै छै हमरा की कहै छै जेना तू लगै छी कि अंजनुआ के जलमल छी आ उ देवनारायण के बेटा है जेना बुझा ओकरे घर देखी एले हन तू एले ओकरा घर देखी में तू देखेला देखी ना हीरो नहीं जे स्टाइल मारे देखी से बात छै देखी ना सही बात कहला बाबू। बाबू बाबू एको बेर हमरा दिस नहीं ताके लड़की आ ओकरा देख के शर्माए। हां ठीक है कह रहल तू ही ना सार लकै हन कनी साइड में आवता इतना डिस्टर्ब होय है इधर आओ। बैसू ना बैसू ना बैसू ना कहाँ जाइ छी? अरे बैसू ना बैठू ना दोस्त आबे दी ना आबे दी ना साइड में बजल एक मिनट जाके बात कर लिए। जा जा ठीक छै एकरा जल्दी भागा एकरा जल्दी कतो भेज कहीं तेल आवेला जेते गाड़ी में तेल खत्म हो गेले नहीं तो सार तोहर बदला ओकर बियाह सेट भ जेते तू बाप के आलू लेत रही। सही बात कहला बाप सही बात कहला ऊपर ऊपर ही छड़ा कर रहल देखै छै। चली लो दोस्त दोस्त की बात हमारे आना एक मिनट। अरे रुक ना यार एक मिनट रुक जो ना बात के नहीं करे दे ना अभी तक बातो नहीं भेले। ओह यार की भेले? कहलियो की एना कर तू जो गाड़ी ना आ गाड़ी में 2.5 सिन तेल भरा के तू आ। तेल भरा दोस्त जाइत बेर में भरा लेबै ओइला नहीं घबरा। नहीं नहीं हमर बाबू के कहनाम छै कि जाइत कलिया कतऽ तू अथी करबिही तै दुआरे अखन जा जो तेल भरा के रखल रहतै। ई शुभ घड़ी में तेल के तोरा पेरल हो त एहन कर तूहे चल जो हम एता रहै छै जो मारो बाय मारो बहन गाड़ियो सरबा तोड़ देलक। देखा सुनी है हमर त तू एता की करबिही रे? ओ सही बात एहन कर काका के भेज दी चल जो बाबू नहीं जेते यार बाबू गार्जियन है हमर उया नहीं लेन then के बात करते रे। तू जो तेल भरा के 2 मिनट में लियो उधर के जो बाबू। हां हां छड़ा के भेज देलिया भेज देलिया दाइ अता सब बैठल छै अता बैठू न ओता उनी कते तकै छै बैसू बैसू। बुची केकरा घुर घुर के तकै छलिए? जेकरा अहाँ घुर घुर के तकै छलिए ने ओ हमर नौकर भेलै। हाँ गहूम पिसबे ला जाइ है मकई जे है ओकर मकई के बाल छोड़बैत रहै है आ जते गहूम में जे सूरा फड़ जाए है ओ सूरा के बीच बीच के हटाबै है गोबर उठाबै है हमर महींस चराबै है झाड़ू बहारू लगाबै है। हाँ एक्चुअली में हमर बेटा ई भेलै। हाँ ई हमर बचबा भेल जेकरा से अहाँ के बियाह होत। भौजी हमरा दाई के हिनका से शादी होता। हाँ के दैया ये भौजी भौजी रंग नंबर कहाँ से ले गेलै? इनका साथे हमर बियाह होता है। अब अभी कुछ बोलबे ना तो बाबू बोले लागत, अभी चुपचाप रहो बाद में। की अहाँ सब फुदुर फुदुर बतियाइ छियै? अरे इहे हमर लड़का भेल। की यौ मनसुखा बाबू अहाँ तऽ गुम सुम देना बाक बंद भऽ गेल अहाँके। की हम की बोलू बीच में, की बोलू है अहाँ सबके बीच में? जे पूछबाक छलै पूछलियै? हाँ से तऽ पूछ। लड़की हमरा बड़ा पसंद भेल बौआ। कहलिया बाबू हाँ कि 2 मिनट अकेला में बात कर सकै छी हम दुनू? एकदम एकदम। अरे आइ काल्हि के जमाना में लड़का लड़की फेस टू फेस किया आबे देखा सुनी करला, उहे दुआरे ओकर दिल के बात तू बुझी, तोहर दिल के बात तू बुझतो। कनी कहक ना। अच्छा ठीक बुझी, कनी लड़का के लड़का साथे जे चल जियो कोन साइड में आ 2 मिनट गपशप करते। जा जा अभी कुर्सी ल लिया, कुर्सी ल लियो, दुनू के साइड में द दियो बैसते। आउ हाँ बैठो। अहाँ ताली गप करू हम ताली। भौजी रहू न तै। अब हम अता केना रहबे? अब लड़का छी अहाँ दुनू कोई बात करता त हम नहीं रह सकली है। हम अता पर छी अहाँ दुनू कोई बात करू गप करू। नाम की भेलै अपने के? 4 बेर के नामे कहू। जा तखन तक कहने छलियै फोफी कुमारी। कुमारी फोफी कुमारी। कोन क्लास में पढ़ै छियै अखन? पहिला में। पहिला में? ई तऽ कोनो पढ़ाइए नहि भेलै। एतेटा जुआन भऽ कऽ आइ आ तब पहिला क्लास में अखन तक पढ़ै छियै। बुझियौ हमरा गाँव में तऽ 5 साल के बच्चा पढ़े पहला क्लास में। एम ए बी में पास छियै, ल द के साफ छियै। एम ए बी ए पास छियै, ल द के साफ छियै पूरा। देखियौ मजाक करै छियै यहाँ हमरा से मजाक करै। जे बुझे आबै त केला त दांत फाड़ के दांत सड़ गेल गे अहाँ के। दांत सड़ गेल है? हां। कहलियै कि खाना पीना बना लै छियै? हलवा बनबे हमरा। खाली हलवे? हलवा बुझा किया कि चबाबा नहीं पड़े, सुप से घोटा जाए है। हाँ देखियो एक्चुअली में हमरा आम के चटनी बड़ पसंद, बड़ा पसंद। आ खट्टा मीठा लागत रहे, बड़ नीक लागत रहे। पेट में बच्चा हो जाइए। मर्दावा के केना बच्चा भ सके? नहीं तो बात गलत सवाल अहाँ के लिए। बात उ नहीं कर। नहीं नहीं देखियो देखियो अक्सर है लोग के खट्टा मीठा खेते त ई नहीं जरूरी छे कि पेट में धिया पुता रहे। कहलिए सुनू ना। कथी? ककरो गांव घर में बियाह शादी होए तो ओकरा मटकोर में नाचियो ला जाय छे डीजे पर। अरे हां जाय छे। हां हमरा मटकोर में नाचे में बड़ा मजा आबैत रहे डीजे पर में, छोरा सबके साथे। छोरा के साथ? हां ई की बात सही कहै छी। हां छोरा के साथ, छोरा सबके साथे सच्ची में। नहीं विश्वास है तो हम नाच के दिखा दूं। बियाह के लिए तोरा बहिनी चरवा कहीं के देखाई न देहो, अनहर जाली पकड़ हुआ आँख में। हाँ देख तो सब हमारा बाबूजी के हाथ तोड़ देलखिन। समझ बचली न यो खाक बचब अहाँ सब त हमरा अपाहिज क के छोड़ब, अपाहिज क के। अरे की कहै छी सर, भदवा है भदवा, कोन लछत्तर में जन्म लेलकै से। पता हमरा नाचैत बड़ मन लगैत रहे। सही बात, हमरो डांस एक नंबर आवे। हां समझ हे बैसू, हाथ हमरा दर्द करैये, गरम पानी करी करू ना। कनी मुंह बांधि दियो, मुंह बांधि दियो, कोनो स्प्रे मारि दै छै। बहिया में कोती के सोइया मारे ले कचा कच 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 कच, मारे ले कचा कच कच कच। हाय हाय सरवा कहीं के बाप के लिए एकरा देखी देखही। ई गाना नहीं पसंद है, ये अपने सेटिंग में लागल। हाय रे होठ लाली, हाय रे कजरा, जान मारे तोरो टूपी घगरा ये गोरी, कहियो करबै तू लफरा ये गोरी। हाय रे होठ लाली, हाय रे कजरा, जान मारे तोरो टूपी घगरा। चुप चुप चुप, घर देखिए कि मटकोर है जे नाच के नाच शुरू कर देली तू सब। से कह ने समझ अखन रिश्ता फाइनल नहीं भेले केना नाचि रहल है सब घर के लोग हैं। आ सबसे पहले देखियो तो अहाँ के बेटी जे है जकरा से बियाह होय वाला है तकरा साथ नहीं नचै है आ जे छोरा अइले हन हमरा पीछे नौकर तकरा पीछे मतलब खूब डांस कर रहल है। गोनी एते अच्छा छले से हम सब नाचे लगलिए। अब की बाबू कहै छ की बाबू कहै छ हैं समझ ई घर देखी के मजर नहीं भेल नहीं भेल ई घर देखी के मजर एहि के लेल जे है ना अलग जे है दिन तय करू। सही बात एक बार आ रे त आर मजा आए। ओहि घर देखी में जे है हम रहबै हमर बेटा रहते अहाँ रहते एकटा लड़की रहते ई आनर बानर सब नहीं रहते। यहां सही बात ई दुनू नहीं रहते हम सब आनर बानर छियै है तार में तकी हां खसवा कहै के आनर बानर केकरा कहलियै केकरा कहियै अहाँ सब के कहै छी उ का नहीं छै आनर बानर हमरा बाबू के बाजार खसवा के कहलु हैं तकर आनर बानर कहलक अहाँ के बाबू के बोले के तमीज ने त बाजार खसवा नहीं कहत है शांत रहू। ई घर देखी के कोनो मजर नहीं भेल दिन एकटा फाइनल करू बुझलिए आ गाछिए में देखा सुनी करब ओई घर देखी में ई सर नहीं रहते ई सब नहीं रहते कोई नहीं रहते बुझलिए कोई कतो नहीं रहते। चल गाय फोपी फोपी ए छोरा कत गेल फोपी कत गेलै फोपी घर में गेलै सबा हमर कहां गेलै बाबू हो घर में चल गेलै। हां अरे तोरी बाप रे बाप रे बाप देखई घर में क्या होय के पहले सरबा कान कर दाई कान कर दे रे दोसबा दोसबा छ रे जा फोफी लाज लगे रुक ना उधरे तोरी बहिनी खींच के ला खींच के ला सार के खींच के बाबू अरे साला अभी बात में नहीं बोल चले साला अभी कुछ भेदो नहीं करले बाप बाप के लो चल मार मार देखी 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 भाग गेले ना भाग गेले ना सबटा तोरे चलते भेलो तोरा कहलियो कि एकरा ल के नहीं आ घटकैती में आ ल ली देखली उल्टा पुल्टा काज क देलकै ना हम की जाने गेलिए कि सरबा उल्टा पुल्टा आया तो आबि के करते चल चल ठीक है चल। बुझक ई कोन बनमानुष चल हमरा आंगन में सब चीज के ढनमना के चल गया सब चीज के ढनमना के दोसर के हम की कहिए ई हमरा घर में तो खोटा छी कहा कर जे लड़का से बियाह होती ते ओकरा छोड़ के आ उ अंडरा बंडा के तरफ तकै छला अंडरा बना के तरफ तकै छला गेला के ना गेला के मार सटका सब ठीक कर देबा हम गेला के ना घर में तोरा त ओहने लगत रहे खाली सब गहूँ गोबर क देलही दोस्तू सब गहूँ गोबर क देलही कोनो लंगर बटाइ छलै जे छोला पूरी ला तू मारि करे लगलही हैं ओना करे के चाही तोरा रे रे घटकैती में गेल छली लड़की देखे ला गेल छली तोरा सज्जन सुपात्र जगह बैसे ला कहने छलियो ओना नहि उ चक्का जका हुल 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 करे ला कहने छली हैं आ तै खातिर हमरा बाप तेते बात कलक घर पर तेते बात कलक की कहियो तोरा। दूर यार कते तू तमसा छै यार तोरे भलाई के लिए हम उ छोरी से अति जांच पड़ताल करे छलियै आ हमरा तू अति करे छै रे कथी भलाई। आइ काल्हि के समय में 100 में से 90 छौरी ऐसन होइ छै जेकर छौरा के साथ टाका फिट रहै छै। उ छौरी के तो हम जांच पड़ताल कऽ लै छलियै कि सिस्टम में रहै है कि नहीं रहै है कि सिस्टम से आउट तऽ नहीं होइ है। उ तोरे हित के लिए हम देखै छलियै कि छौरी हमरा से पटे है कि नहीं पटे है। ओ से बात छले रे दो। हाँ तो भाई तो पहले बाज के चाही ने तोरा की बाजती रे बाजे के एको बार मौका दै छलही आँय ओकरा तो हम पटबे के कोशिश करे छलियै देखै छलियै कि पटे है कि नहीं पटे। अगर हमरा से पट जेते रहा हाँ। सबसे पट जेते रहा यानी सबसे पट गेलै तो छौरी एक नंबर के फरोड है। ओ त ई बात छले बुझी हम तोरा गलत समझ लियो तै दुआरे हुरियाट दै छलियो नहीं हमर बाबू समझ पेले नहीं हम समझ पेलियो बहुत बड़का गलती कऽ देलियो। लेकिन दोस्त हाँ दोस्त अब की केना कैल जाए आय आगे के बारे में। हाँ यार कैल जाके उ कोनो खराब रहले त पूरा जिंदगी भर पछताए पड़े शादी के बाद। अरे ओकर जांच पड़ताल केना कैल जाए। दोस्त टेंशन किया करे छी ओकर मोबाइल नंबर है ना हमरा मोबाइल नंबर। हाँ अरे मोबाइल नंबर तू कखन ल लेली। अरे जखन ओकर घर घुसलिए छला हाँ तखन ते ल लेलिए है। ओ से बात छै हाँ। त आब ओइ मोबाइल नंबर ल के की करबी। फोन करबै छोरी के हाँ। आ तब बोलेबै हाँ। सब बात पूछबै आ 2 मिनट में ओकर कुंडली निकाल लेबै कि कौन कैटेगरी के छोरी। वाह दोस्त वाह बड़ा सातिर तू निकल ला रे। झुमका मोरा गढ़ी दे रे सोनारा लागी गबनवा के आस रे लागी गबनवा के आसरा रे सोनारा लागे गबनवा के आस रे। गिदा गिदा आइ गए हमरा फोन क के कहल कहियो कि आबेला मिलेला त जोरा हम तैयार होइ छी तू किया तैयार होइ छी। त हम तोरा जरे जरे तैयार न होब गए तू किया आइ तोरा देखेला जे तो त हमरो लगा खाना कहूं तोरा देखे तो वह जगह हमरो देख लेतै। गे खेलक रे गे गे हम चौरी में जाय छी मिलेला मिलेला बोलो नहीं है की की भगले चौरी में संग संग चल जेबा लड़का के संग त जरूर कोई एतै त हमरा देख लेतै। गई अपन सेटिंग गेटिंग खोजते रहे गई मैं गई मैं तो खाली क्या सेटिंग करबे हम अपना ला नहीं सोचिए गई। आई तो सही बात है आई त अकेला त नहीं आई कोई ओकरा साथे जरूर रहते तोरो ओकरा साथे भ जेतो। हां खाली अपने सेटिंग में लगा आइए कथि के गुद गुद कर रहल छी अहां सब? नहीं भौजी कुछो नहीं बस नहीं त कहली की कनी कत से हम बाजार से आबै छी एकरा मन खराब है त एकर दवाई ल क बाजार जतै त लिपस्टिक लगा के जतै ये करखा पोत लो ला न चूल्हा में का करखा पोत ले छी मुंह में गई हम कोन दवाई ल जेब गई? हां ठीक है खेले। हां सही में हां दवाई हां सब दवाई ल जाय छै त मेकअप करे छै दुनु हाली हाली। भाभी त मेकअप क के जेबै नै बाहर में ओनते चल जेतै। दुनिया चल लेट भ रहल छै चल वरना दवाई दुकान बंद भ जेतै। भौजी खाना पीना खाना हमर इंतजार नहीं करब कहीं लेट भ जेतै हमरा के हमरा नाश्ता उस्ता कर लेबै किया। हां हां कोई आबै छी बाय बाय भौजी चल गई दुनिया। तो जी ये तो एक नंबर के आफत है कल बिल्ली के तरह रास्ता कटत रहे नहीं निकाल जल्दी चल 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 बाप रे बाप बहुत ले चल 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 हो जा निकल जाए से हाथ चल ना इंतजार करत हो चल चल। बुझा केता गेले नहीं गेले से हम नहीं जानै छी केता खेल खेलाइ छी आ हमरा कहै छी जाइ छी दवाई लाबेला हम नहीं जानै छी कता गेले से। अरे देखे में लागे हीरोइन जना ओकर बोली पूरा मीठी छै। अरे 100 में से 90 छौरी ऐसन होबे छै जेकर टाका फिटे छै। 100 में से 90 छौरी ऐसन होबे छै जेकर टाका फिटे छै। सही कहली दोस्त 100 में से 90 छौरी एहन होइ छै जेकर शुरुए से टाका फिट रहै छै। आइ देखी दोस्त आई तू कहली तब ना जाके फेर से जाय छी छानबीन करे ला लड़की के। आ दोस्त जाबा के चाही अब बुझी बाबू साथे गेल चले देखा सुनी करे ला आ ओना में जे धरफड़ क के बियाह क लेबै तहन त गड़बड़ वाला बात भ जेतै। अरे दोस्त दोस्त की भेलै रे? ओने के खड़ा है के खड़ा है ओने कहां रे? अब देखी न कोन मा पर मरबै उया खाइ रे। हां रे ए भाई चश्मा लगबै दे चश्मा लगबै दे चश्मा लगबै दे चश्मा लागल अब त चल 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 साइकिल पास कर दे। ओ दुनू गोरा एलिए दुनू सहेली। नमस्ते आंटी। आई पागल के मार चप्पल से सीधा कर दब आंटी तो नगर में आंटी आवे छै ओकर सहेली छै बियाह शादी भेल ना आंटी कहां से तोरा नजर आबे? ओ बियाह नहीं भेले द दोस्त कता तू आ बियाह नहीं भेले हन ऐ कता हमरा आबे दी बैठू। ठीक से एली ना? हां ठीक से एलिए है अहां सब ठीक से एली ना? हां हां हम ठीक है। तू कथी ला तू लबर लबर फिर बाजे लगली? आय जे बात रहे पूछे के से हमरा पूछे दे ना। दोस्त तू नहीं पूछ आ तोरा से नहीं कुछ बतिएतो तोरा से लजेतो क्या कि तोरा ओकरा से बियाह होते ना हमरा नहीं ना होते तो हमरा सब कुछ उ कहते तोरा नहीं खुल के कह पेतो से बात है। हाँ तो जे भी बात रहते हम पूछबै आ तू ओकरा सहेली के साथे बैठल रह हम पूछे छी। सहेली के साथे? हाँ बैठल रह एना करियो करिया दोस्त की हम तो ओकरा से बियाह कइए लेबै लेकिन हमरा सहेली से तू कर लिया बियाह। कहाँ के मतलब निकाह से तू कर औनी बौनी से हम बियाह करू मरबो की हम चल की एते पे बात करबै कि अलग जेबै? दोसर के सामने बात करे में लाज लगती से तो सही बात साइड में दू गोरा के बीच में जे बात होते तीसरा सुन के कोनो फायदा नहीं होते। दोस्त तू एते रह हम आबै छौ बात जे बात करवा के अथी करना दोस्त। दोस्त कहलियो तोरा तो सुनाय नहीं दै हो खुल के नहीं कह पेतै हमरा तोरा सामने में नहीं ना खुलतै लजेतै रे। ओ से बात छै। हां तो हमरा साइड में ल जाय दे की तोरा पर हमरा पूरा विश्वास या जते तोरा पर हम विश्वास करै छियै ओते तो हम अपना बापो पर नहीं विश्वास करै छियै। आँय बाबू के ई नहीं कह के एलिए से लड़की चेक करे ला हम जा रहल छियै तोरा से खाली पुछलियो आ तोरा साथे एलियो ताहि दुआरे तू बौआ नीक जकाँ पूछताछ करिहे दोस्त जे जेना हेतै क्लियरे कऽ लिहे। दोस्त टेंशन किया लै छी जेबै आ पूरा ओकरा कुंडली के बारे में निकाल देबै तू घबरो नहीं तू एता पे बैठ हम आबै छियौ 2 मिनट में बस ठीक है? हाँ दोस्त चलू ना चल आओ आते रहे चुनमुनिया आबै छियौ। त बजबो आर नहि करै छियै एको बारी। हेयौ सुनू ना बाजने होइया कहै छी हम केहन लागै छी? बड़ नीक। बड़ नीक, बहुत नीक लागै छी अहाँ। यौ आय हमर मुँह केहन लागै छै? के अलुआ केहन लागै मुँह, हमरा से पूछे ला आबैया। बहुत नीक लागैया मुँह। केना केना टेरिया छै तऽ एना कहीं बोललक, बुझा गेलै ओकरा। कहलहुँ हाँ जे हम केहन लागै छियै? बानर सन के दाँत तऽ लागै सड़ल सन। हमरा बेसी एना नहीं बात कर, हमर दाँत सड़ल छै, अहाँ के नहीं या मुँह में अथी कथी छै? हमरा मुँह में कुछो छै देखियौ ने। हम कहू अखन ते कथी कहू? अहूँ के मुँह लागैया बानर के बोंग जकाँ लाल। बात करैया केना बोलै छै यौ? भाग भाग। ए बेसी हुरिया के नहीं करू, बड़ भऽ गेल। हमरा हुरियाटता, हमरा हुरियाटि देता, एकरा छोड़ि दिअ। हम अखन गेलै, अखन तक नहीं गेलै। तोरी बहिन सार की करे लगलै? आय बुझा देखे पड़तै। अहाँ ओतऽ रहू ना, की पछोड़ देने छी? केना कर छै धन पछोड़। केम्हर चलि गेलै रौ भाइ? केम्हर चलि गेलै बतिया लए? रे दोस्त छा रे, तोरी बहिन कतौ नजर नहीं आबि रहल छै। रे दोस्त मंगरुआ दोस्त मारबै रे, केम्हर चलि गेली लऽ के बात करे रे? रे मंगरुआ दोस्त मारबै, लड़की के लऽ के कतऽ चलि गेलै बात करे? आँय केम्हर चलि गेलै? कतौ नजर नहीं आबै छै। आँय लेकिन हमरा एक बात समझ में नहीं आबि रहल यऽ, उ सरबा लड़की के लऽ के एम्हरे आयल छलै बतियाइ लए, आ एम्हरो नहीं छै। आखिर लड़की के लऽ के गेलै तऽ गेलै कतऽ? साइकिल पे होके सवार चला रे, अपना बहू को लेके बाबू दुआर चला रे, साइकिल पे होके सवार। अरे तोरी बे ई त मंगरुआ लगे है ई छोरी के। रे मंगरुआ काका अरे उतरिए उतरिए उतरिए। ई की वेशभूषा बने छी? गोर लगता है, आशीर्वाद दीजिए। गोर लगिए ना, गोर लगिए। बेटा नहीं गोर लागे जी। ई के है? आय ई आय हमर बहू भेले है। बहू? हाँ। ई कौन छोरी है? है मुंह घर तो है। पहले दक्षिणा दहा ना। अरे पहले मुंह देखा ना। अरे मुंह दिखाई दहा ना। देबै ना, मुंह दिखाई देबै कहीं पहले देखा दिखा दीजिए तो अपने से दिखाई। अरे देखाओ ना। 551 निकाला। अरे तोरी बहिनी ई त उहे लड़की है जेकरा साथे हमर बेटा के रिश्ता तय भेल रहे। अरे ई की क लेलही तू? बियाह क लेलिए। ई लड़की से तू बियाह क लेलही? हां। अरे पा रे सरवा, हमरा त उहे दिन शक हो जाय छल, शक होय छल तोरा पर। जे दिन घटकैती कर लगा रहे अपने बेटा के, तू छोरी के लके तू घर में घुस गेलही, उहे दिन हमरा शक होय छल। देखिए ना, देखही देखही की क लेलकै रे। ना होने वाले ससुर जी दक्षिणा पे बाकी रहा। होने वाले ससुर जी के लासन होबे न करे। रिश्ता लगल हमर बेटा के साथे, ई छोरा से बियाह कर लेलकै, ससुर जी कहैया। उ सब छोड़िए, 551 रुपया भेज दीजिएगा मुंह देखा। हां कह दे रहे जी अपने घर। अरे बा एक बात हमरा समझ में नहीं आवे है, जब ई छोरा ई छोरी से बियाह क के चले ले त हमर बेटा गेलै त गेलै कत्ता? कपार में घसल छै रोरा, मिलल हमरा छोटका पकौड़ा। कपार में घसल छै रोरा, मिलल हमरा छोटका पकौड़ा। असिया बसिया रसिया हमरा मिल गेलै, आ जे छौरी देखलियै उ उड़ैर गेलै। कपार में घसल छै रोरा, मिलल हमरा छोटका पकौड़ा। चलू चलू की करबै, जकरा साथे देखा सुनी भेलै उ तऽ हमरा दोसवा के साथे हमरा बुझाया उड़ैरे गेलै। अब एकेटा यहाँ छलहुँ, ओना खाली हाथे जैतियै अपना घर पर तऽ हमरा तऽ बुझियौ बाबू तऽ खैर नहि रहै दैता। ताहि दुआरे यहाँसँ बियाह कऽ लेलहुँ आ चाहलियै कि बाबूके देखा दियै ओकरा पुतहुके। आउ आओ बाबू, बाबू गोर लगता है, आशीर्वाद दीजिए हमरा दुनू प्राणी के। अरे तोरी बे ई की क लेलही रे? बियाह क लेलिया। बियाह क लेलही भुटिया से? हम भुटिया है त की भ गेलै? की करबै बाबू त की करबै? अरे किस्मत में घसल छै रोरा त कतऽ से मिलतै बाप के अलुआ बरेद पकौड़ा। सबटा तोरे करनामा हो। तू सब अपने से अपने प्यार पर कुल्हाड़ी मार ले, अपने से अपने। तोरा कहने रहियो कि उ छोड़ा के घटकैती में नहीं ल चल, हैं? तैयो तू ओकरा जबरदस्ती ल गेली, देखली ना केलको ना कांड। जे छोरी के पसंद करेला अपना सब गेल रही से छोरा मंगरुआ बियाह क लेलके। हमरो तो ये शक हो चल, तब न जाके हम सोचलहुँ कि खाली हाथे जेबै त तू मारबा पीटबा बात का बा, ताहि दुआरे जाके यह बेचारी के आसरा हम धरेलहुँ। कहलहुँ हमरा साथे चलू बियाह के, कम से कम हमरा बाबू के एगो पोता दऽ देबै ताकि खेलबैत रहतै। कि दऽ देबै ने हमरा बाबू के एगो पोता? हाँ देबै ने ये? हाँ पक्का गारंटी है? हाँ यो। अच्छा चलू कोई बात नहीं। अरे लमका कदुआ सार उखेल के कम से कम बोंगरी कदुआ तोरा नसीब भेलौ ना, उएह दुआरे कम से कम सुखौटियो के काटि के अपन सिझा के खा ले। त हम आदमी नहीं छियै से। अच्छा ठीक है, हम आदमी नहीं छियै। देखियो लेकिन एक बात बउआ याद रखिए हमेशा, आप जे कतौ घटकैती कुटमारे जइहे त अपने घर के लोग होय तकरे ल के जइहे। एक बार सीख मिल गेलौ ना। सही बात कहला। अगल बगल के ककरो ल के नहीं जइहे। सही बात कहला। हाय अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छियै बिलाइ जकाँ। आय देखलियै एहि घटकैती में हम अपना दोसबा के लऽ गेलियै, जकरा साथे हमरा जाहि लड़की साथे देखा सुनी भेलै ओहि लड़की के की केलकै हमर दोसबा पटिया लेलकै आ ओकरा लऽ कऽ भागि गेलै। आय देखलियै देखा सुनी भेलै ककरो साथे आ बियाह भऽ गेलै केकरो साथे। आ बुझियौ ताहि दुआरे सरकार कहै छी कतहु देखा सुनीमे जायब तऽ सतर्क भऽ के जायब। के छौड़ा उचक्का छै ओहि छौड़ाके छाँटे के लऽ के चलब, नहि तऽ एनाहिते हैत, देखा सुनी हैत ककरो से आ बियाह भऽ जायत अहूँ सबके ककरो से।